नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। 4 मई काल्हि रहे और काल्हि के दिन में जे जनादेश भारतीय जनता पार्टी के बंगाल में भेटल ओ सबके पता अछि। और जे हमरा सब अपना वीडियो में बतेने रही कि जकरो एतै से एकदम बहुमत वाला सरकार बनतै, और वह भेलै कि भारतीय जनता पार्टी के बहुत पैघ जनादेश भेटलै। आब एकरा आगू भारतीय जनता पार्टी केना लऽ जायत से देखऽ वाला विषय हेतै जे अगला 5 साल के कार्यकाल में बंगाल में की सब बदलाव हेतै। और ममता बनर्जी के बात करी तऽ ई हुनकर 15 साल के बाद ममता बनर्जी के हाथसँ सत्ता चलि गेलै और ओकरा बाद जे हुनकर मतलब देखऽ वाला छलै कि कोन तरहसँ हुनकर मुँह छलनि, बहुत बेसी दुखी नजर आबि रहल छलथि। और तकरा बाद पूरा बंगाल जे सब ओहिसँ कनेक्टेड रहै दुखी तऽ छै, लेकिन आब सरकार छियै, राजनीति छै, बदलाव जरूरी छै और बदलाव बंगालमे भऽ चुकल छै। ललित सर हमरा सङ्गे छथि और एहि बात एहि विषय पर विस्तारित रूपे बात करब हमरा सब। सर, केना देख रहल छियै? जो कि अपना सब अपन वीडियोमे कहने रहियै कि हमसब एग्जिट पोल बस एतबी दऽ सकै छी जे जेकर सरकार बनतै तकरा बहुमत भेटतै। ई तऽ बहुमतसँ बहुत ऊपर और बड़का जनादेश हमरा सब देख रहल छियै भारतीय जनता पार्टीके बंगालमे, केना देख? बिल्कुल सही बात छै। और खास कऽ देखियौ, भारतीय जनता पार्टी सङ्गे एकटा बात छै जे देशमे दुइएटा संगठन छै। एकटा संगठन जे वाम लग छलैए, अर्थात वामपंथी संगठन एकटा संगठनमे काज करैत रहलै जकरा लग कैडर बेस संगठन छै, आओर दोसर छै आरएसएस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ। तऽ भारतीय जनता पार्टीके जे बैकबोन छै से छै संघ, आओर भारतीय जनता पार्टी 365 दिन चुनाव लड़ैत छै। ओ एहि दुआरे हम कहि रहल छी जे 2006 बंगालमे बीजेपीके किछु नहि, 2011 किछु नहि, 2016 3 सीट, 2021 77 आओर तकरा बाद 2026 अहाँके सोझाँ अइ 206। तऽ ई एकटा एहन तरहक पार्टी छै जे 365 दिन चुनाव लड़ैत छै। परिणाम चुनावके किछु होइ ओहिसँ नहि मतलब छै। एहिके पाछाँके हम अपन अनुभव अहाँके बता दै छी जे साल 2010 पश्चिम बंगालमे हम पत्रकारितामे सक्रिय रही और आईटीसी सोनार बांग्ला होटलमे भारतीय जनता पार्टी के तत्कालीन महासचिव कैलाश विजयवर्गीय, एखन मध्य प्रदेश सरकारमे मंत्री छथि और मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री, एखन वर्तमानमे केंद्रीय कृषि मंत्री छथि, शिवराज सिंह चौहान के हम ओहिठाम एक्सक्लूसिव इंटरव्यू केने रहियनि। आब अहाँ जानि सकै छियै जे 2011 के चुनावमे जाहि पार्टीके किछु नहि परिणाम भेलै, 2006मे ओकर 0 सीट छलै, 2011 के इलेक्शनमे ओकर 0 सीट छै, लेकिन तकरा बावजूदो पार्टीके महासचिव ओहिठाम जाकऽ काज कऽ रहल छै। सेम केरलममे देख लियौ जे संघके कतेक कार्यकर्ताके हत्या ओहिठाम भऽ रहल छै, भेलैए, लेकिन तकरा बावजूदो संघ ओहिठाम लागल छै। तऽ भारतीय जनता पार्टीके जे सांगठनिक मजबूती छै ई एकर जीतके, ई एकर की कहि सकै छी, दीर्घकालिक यात्राके ई सारथी छै जे ई संगठनके आधार पर काज करै छै बिना ई सोचने जे परिणाम की एतै। आइ जे लक्ष्य भारतीय जनता पार्टी जे देखने छलै से लक्ष्यसँ बेसी जे चीज निकलि कऽ एलैए ओ ओकरे परिणाम छै। कारण एहि दुआरे जे 30 साल कांग्रेस, 34 साल वामपंथी पार्टी सीपीएम सीपीआई, 15 साल ममता बनर्जी और ताहिके बाद जे छै से एकटा लैंडस्लाइड हिस्टोरिक विन। और जे चीज़ पहले कहल जाइ छलै जे जहाँ हुआ बलिदान मुखर्जी वो कश्मीर हमारा है, या जहाँ जन्मे मुखर्जी वो बंगाल हमारा है, तऽ एहन तरहक नारा भारतीय जनता पार्टी दैत रहलै, एक देश एक विधान एक संविधान एक निशान। तऽ ई सब चीज भारतीय जनता पार्टीके शुरुआतीके चीज छलैए और ओ जानि सकै छियै जे चीज केना कोन रूपे मूर्त रूप लेलकै जखन केओ कहैके लेल तैयार नहि छलै जे ममता बनर्जीके केओ किला हिला सकैए, ताहि परिस्थितिमे केना चीज बदललै। आओर हमसब स्वयं आरजीकर हॉस्पिटलके जे घटना भेल छलै ताहिमे हमसब रिपोर्टिंग करैके लेल अपना सब गेल रही ओहिमे, आओर ओहिठामसँ अयलाके बाद जे एक सप्ताह अपना सभक रिपोर्टिंग छल तऽ हमसब इएह असेसमेंट कऽ कऽ ओहिठामसँ निकलल रहियै जे आर जी करके जे घटना छै ई अगर इलेक्शनके नजदीकमे अगर रहितै तऽ भऽ सकै छै ममता बनर्जीके डेंट एहिसँ पहुँचतनि, लेकिन ओ केहन चीज भेलै, खास कऽ रेप पीड़िताके माताजीके टिकट देनाइ, ओ जगह जगह पर लऽ कऽ गेनाइ, अलग अलग इशू बनेनाइ आओर बीचमे किछु बड़बोल लोक जे छै से, जेना बिहारके इलेक्शनमे 2टा आरजेडीके प्रवक्ता भऽ सकै छै, आरजेडीके लोकसभ गारि पढ़ता, कंचना यादव आओर प्रियंका भारती। तऽ कंचना यादव आओर प्रियंका भारतीके कमी जे छै से सायोनी घोष, अभिषेक बनर्जी ईसभ ओहिठाम पूरा कऽ देलखिन। जे बिहारमे ई दुनू गोटा कंचना यादव आओर प्रियंका भारती कयलनि से ओहिठाम सायोनी घोष आओर अभिषेक बनर्जी ओहिठाम ओहि चीजके फील नहि हुअ देलखिन आओर भारतीय जनता पार्टीके प्रति जे लोकक रुझान छै या पोलराइजेशन जे ओहिठाम कयल गेलै तकरासँ विरक्त भऽ कऽ ई लोक निकललै। एहि सवाल पर सर आबि रहल छलहुँ जे संदेश खाली आ आरजी कर, एहि दुनूके मुद्दाके भजेबामे शायद भारतीय जनता पार्टी सफल रहल आओर दीदीके एहिसँ बहुत बड़का डेंट लगलैए, ई चुनावी परिणाम बता रहल छै। एहि बात पर अहाँ कहिए देलियै जे ई पहिले पता छलै, जखन हमरा सब ओतऽ ग्राउंड रिपोर्ट केलहुँ जाकऽ, बहुत बेसी तामस लोकमे ओतऽ छलै जे एहि पर ममता बनर्जी अपनेसँ कोनो संज्ञान नीकसँ किया नहि लऽ रहल छथि आओर बचायल गेलै, कल्प्रिटके बचायल गेलै, ई सबके सोझा छलै। आब सवाल ई उठैत छै जे भारतीय जनता पार्टी चुनाव जीत गेलै आओर बहुत बड़का जनादेशसँ जीतलै, आब मुख्यमंत्रीके चेहरा ककरा देख रहल छियै सर बंगालमे? कियाकि एकटा शुभेंदु अधिकारी आओर उएह टा देखना जा रहल छथि, मुदा आओर के भऽ सकै छै? नहि, देखियौ, मुख्यमंत्रीमे बहुत गोटा छथि। शुभेंदु अधिकारी एहि दुआरे सबसँ टफ कंटेंडर छथि जे बंगालमे जे व्यक्तिवादी पार्टी, मतलब ममता बनर्जी व्यक्तिवादी पार्टी, नीतीश कुमार व्यक्तिवादी पार्टी, मुलायम सिंह यादव, मायावती, शिवसेनासँ लऽ कऽ स्टालिनसँ लऽ कऽ ई तमाम व्यक्तिगत पारिवारिक पार्टी एकरा कहल जाय। आओर एहि पार्टीके बंगालके नेत्री, ओ नेत्री जे सीधे सीधे प्रधानमंत्रीके टक्कर देबाक एकटा चेहराके रूपमे अपना आपके प्रोजेक्ट केलखिन। ममता बनर्जी लग अवसर छलनि हेँ जे ओ अपना आपके नीतीश कुमार बना सकै छलथि हेँ, कारण एहि दुआरे जे एन डी गठबंधन जखन बनलै तऽ एन डी गठबंधनके सूत्रधार अगर केओ गोटा तऽ ओ भेलथि के नीतीश कुमार। लेकिन नीतीश कुमार अपना आपके बैक कऽ लेलनि ओहिठामसँ आओर फेर ओहिठाम अलायंस टूटलै, नया अलायंस बनि गेलै आओर ओहिके बाद फेर जय मोदी केनाइ शुरू कऽ देलखिन। तऽ ममता बनर्जी जय मोदी करितथि एकर कोनो आवश्यकता नहि छलै, लेकिन ममता बनर्जीके जे काज करबाक अवसर भेटलनि ओ काज करबाक अवसरके गमा कऽ मोदीके सङ्गे ढूसि लड़नाइ ओ शुरू कऽ देलखिन। ओहिमे की भेलै तऽ बंगालके विकास डिरेल भऽ गेलै, बंगालके चीज जे छै से मतलब कोलिजन होइत ओहिमे लागलै, कतहु एहन विकास जे छै से टकराव, मतलब टक्कर भऽ गेलै, विकासके सँ हटि कऽ मोदी बनाम ममताके टक्कर भऽ गेलै जे एके पटरी पर चलैत चलैत डिरेल भऽ गेलै। तऽ ओहि परिस्थितिमे ममता बनर्जीके जे विकास करबाक चाही छलनि हेँ ओ पोलराइजेशन इत्यादि फलाना ठिमकाना, इएह ममता बनर्जी जे जे रोहिंग्या या बांग्लादेशीके मुद्दा पर सदनमे जे सभापति लोकसभा अध्यक्ष छथि तिनका ऊपर शॉल फेंक दैत छथिन आओर ममता बनर्जी जहन अपने सत्तामे अबै छथि तऽ ओएह चीज करैके लेल आगाँ बढ़ैत छथि जे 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 चीजके हटेबाक ओ आरोप लगेने रहै छथिन। तऽ ममता बनर्जी अपन समय, श्रम, संसाधन सब चीजके दुरुपयोग कयलनि आओर ताहि दुआरे जे छै से एहिठाम हुनका हार। बात रहलै मुख्यमंत्रीके तऽ चाहे ओ नन्दीग्रामके बात होइ तऽ नन्दीग्राम जाहि जगहसँ नन्दीग्राम आओर सिंगूर ममता बनर्जी आयल छलथि हेँ ओहि जगहपर 2021मे चैलेंज दऽ कऽ शुभेंदु अधिकारी हुनका हरा दै छनि। एहिबेर जे छै से ओहिठाम नन्दीग्राममे भेलै, पहिले भेलै जे फेर भऽ सकै छै ममता बनर्जी एहिठाम चुनाव लड़थिन, तऽ ओहिठाम शुभेंदु अधिकारी चुनाव लड़ैके घोषणा करै छथिन, लेकिन फेर की होइ छै टीएमसी खेला कऽ दै छै। शुभेंदु अधिकारीके जे पीए रहै छनि, सेकेंड इन कमान रहै छनि हुनकर, ओ हुनका पवित्र कर ओकरा टीएमसीमे आनि कऽ शुभेंदु अधिकारीके अगेंस्ट चुनाव लड़ा देल जाइ छै। बादमे भेलै जे ममता बनर्जी भवानीपुर जे हुनकर घर छनि रासबिहारीसँ आगाँ कालीघाट रासबिहारीके बीचमे हुनकर घर छनि, जतऽ बगलेमे हमरा सभक सेहो घर अइ, तऽ ओहि जगहसँ चुनाव लड़ै छथि आओर व्यापक संख्यामे बिहार मिथिलाके लोक जे छै, उत्तर प्रदेशके लोक आओर खास कऽ मैथिलके जनसंख्या भवानीपुरमे बहुत बेसी छै। SIR बीचमे एलै आओर खास कऽ प्रेसिडेंसीवला एरिया जे कोर वोटिंग कहल जाइ छै ममता बनर्जीके या CPM के समयमे CPM के, तऽ प्रेसिडेंसीवला इलाकाके 60-70 टा सीट जे छै से निर्णायक भेलै। Kolkata district, Howrah district, Hooghly district, एहिमे जे अहाँके पछिला बेर BJP हारल रहै पूरा व्हाइट वॉश केलकै आओर शुभेंदु अधिकारी ओहि जगह पर हुनका घरमे जाकऽ चैलेंज दऽ कऽ जे छै से भवानीपुरसँ सेहो हरा देनाइ, तऽ ई लगैए जे मतलब की कहि सकै छी, एकटा अनबिलीवेबल हिस्ट्री क्रिएट भेलै ओहिठामसँ। सौमिक भट्टाचार्य जे ओहिठुनका एखन प्रदेश अध्यक्ष छथि ओ छथि, दिलीप घोष, रूपा गांगुली, बहुत गोटेके नाम मुख्यमंत्रीके रूपमे अबै छनि, लेकिन फेर कहब जे ई अनप्रिडिक्टेड पार्टी छै, एहिमे काल्हि की हेतै एकर केओ प्रिडिक्ट नहि कऽ सकैए। लेकिन आइके डेटमे बंगालमे बंगाली अस्मिता, बंगाली मानुष, बाइरेर भीतरेर जेटा नारा छलै, जे स्मृति ईरानी कहलखिन जे एटा कि ममता बंदोपाध्याय तय करबनि कि एखाने के बाइरेर के भीतरेर আছে, तऽ ओहि चीजके आधार बना कऽ पछिला बेर जे हिंदुत्वके नारा देल गेलै, एहि बेर हिंदुत्वके नारा नहि दऽ कऽ एहि बेर भ्रष्टाचार, विकास इत्यादिके नारा दऽ कऽ जे छै ओहिठुनका लोक एहि बेर ममता बनर्जीके अगेंस्ट छलै, भारतीय जनता पार्टी अगेंस्ट नहि छलै। ममता बनर्जी बंगालके लोकके अपना हृदयसँ दूर करैत गेलखिन, बनिस्पत कि एकटा सो कॉल्ड कम्युनिटीके अपनाबैके लेल, आओर तैँ ममता बनर्जीके ओहिठाम ई हश्र देखऽ पड़लनि। नहि तऽ जे छै से ममता बनर्जी पश्चिम बंगालसँ हमरा लगैए अपना जीवन कालमे ओ हारि नहि सकै छलथि हेँ। कारण एहि दुआरे जे 30 साल कांग्रेसके भेटलै, 34 साल लेफ्टके भेटलै, तऽ 15 नहि कमसँ कम 20 से 25 साल ममता बनर्जी ओहिठाम डिजर्व करै छलथि हेँ। लेकिन ई अपन हुनकर राजनीतिक कुकृत्यके कारण, कुचक्रके कारण जे छै से बंगालसँ ओ लूज केलथि। खैर ई सब आब आगू देखैवला छै जे के मुख्यमंत्री बनता वा कोन चेहराके बंगालमे उतारल जायत जे ओहि राज्यके कमान हुनका हाथमे देल जेतनि, कियाकि ओ नेतृत्व करतो ओतबी सशक्त हेबाक चाही जते एक समयमे ममता बनर्जी नेत्रीके रूपमे छली है। आजुक जे परिदृश्य छै से पूरा उल्टा भऽ चुकल छै, ममता बनर्जी आउट भऽ चुकल छथि, आब केओ नव चेहरा बंगालमे राज करता तऽ ई सोचनीय विषय छै। खैर भारतीय जनता पार्टी छै, ककरा लऽ कऽ आयत, की करत से आब हमसब देखबै। बनल रहू मिथिला मिररके संग, जे अपडेट रहतै से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। नमस्कार, धन्यवाद।